बढ़िआँसँ ध्यान रखब। सचमे रक्षाबंधन के बारेमे समाजमे बहुतो सा आन दोन के बारेमे बता रहल छथि। मने केओ कहै छथिन कि जे रक्षाबंधन एना हेतै, केओ कहै छथि ओना हेतै, कोइ केओ कहै छथि ई हेतै ओ हेतै। लेकिन श्रोता भगवान, बढ़िआँसँ सब केओ सुनै जाउ, आन्दोलनमे नहि केओ पड़ू। रक्षाबंधन एकदम बहुत सुन्दरसँ हेतै, बड्ड नीकसँ हेतै। यानी एहिमे स्पष्ट रूपसँ लिखने छथि जे 1 बाजि के 32 मिनट ऊपरी सूर्य सूर्यास यावत भद्रायाम। तऽ एहि लऽ करके जे छै से हमरा अहाँके दोषसँ रहित समयमे जब बहिन अपना भाइके राखी बान्हतै तऽ उनका भाइके सब कुछसँ आनन्द हेतै आ बहिनोके आनन्द हेतै। किएक तऽ आब देखल जाय जे श्रवणा नक्षत्र अछि, भारतीय समय 9 बाजि कऽ 1 मिनट, 9 बाजि कऽ 1 मिनट तक ई जे छै से भारतीय समयमे श्रवणा नक्षत्र छथि। तऽ श्रवणा नक्षत्र छथि जाहिमे सिद्ध योग अछि, यानी दिन जे पड़ल छनि सोम, तऽ एहिमे सिद्ध योग अछि। उनकर बादमे घनिष्ठा भऽ जाइ छथि। तऽ घनिष्ठा जे भऽ जाइ छथि तऽ घनिष्ठामे जे छै से शुभ योग लिखल छथि। तऽ ओहि दिनका योग जे कहबै कोनो भी प्रकारके गड़बड़ छै से योग गड़बड़ नहि छै, योग बढ़िआँ छै। मुदा ध्यान रखब, सूर्य उदय के 1.5 घंटा के बाद 1.5 घंटा बीच में बिल्कुल अशुभ समय छनि, बिल्कुल अशुभ समय छनि। ओहि समय में जे बहिन अपना भाई के राखी बांधि देतै तऽ आब ओ 1.5 घंटा के मतलब उनकर जानकारी हमरा अहाँ के रहना चाही जे ओहि दिना सूर्य के उदय छै भारतीय समय 5 बाजि के 33 मिनट पर, तऽ उनकर बाद 1.5 घंटा आ ताहि पर से 1.5 घंटा जे थापबै तऽ ओहि समयमे बहिन राखी अपना भाईके बान्हथिन तऽ हानि भऽ जेतै बहिनोके भाइयोके। तऽ कहऽके भाव जे ओहि समयमे कदापि राखी नहि बान्हब, ओहि समयमे जानी बान्हलासँ हानि छै। आ दोसर नम्बर की छै जे सचमे जाहि समयमे सूर्य अस्त होइ छथि तऽ सूर्य अस्त के वक्तमे यानी 3 घंटा पहिले, 3 घंटा पहिलेमे 1.5 घंटा ओहिमे पहिलुकबा समय जे छै सूर्य अस्त होइके 1.5 घंटा समय जे छै तऽ ओ ठीक छै। आ 1.5 घंटासँ जे आगू 1.5 घंटा समय छै ओहिमे राखी कदापि नहि बान्हब, ई नुकसानक पहर छै। सचमे तऽ राखी बान्हऽके लेल अगर शुभ समय चाहै छी तऽ हमरा अहाँके समाज और डाक वचन के अनुसार, ज्योतिष के अनुसार अपने के तऽ 1 बाजि के 32 मिनट के उपरांत में बढ़िया ही बढ़िया मानलखिन, लेकिन 1.5 घंटा ओ समय नहि मानलखिन जे सूर्य के जो अस्त हेतै तऽ 1.5 घंटा तक ओहि समयमे ठीक रहतै, ताहिसँ पहिले 1.5 घंटा ओ जे छै से समय शुभ नहि छै। और एम्हर सूर्य उदय के 1.5 घंटा के बाद में समय शुभ नहीं छै। तऽ आब हमरा अहाँके करऽ के की छै तऽ जहन हम अहाँ जे छै से ओहि पर बहुत जटिल रूपसँ बहुत बढ़िआँसँ चाहै छियै जे हम शुभ कार्यके प्रारम्भ करी, तऽ शुभ कार्यके जहन प्रारम्भ करब तऽ अहाँ 1 बाजि के 32 मिनट ऊपरीमे जब जाइ छी तऽ बढ़िआँ यऽ, अन्यथा 9 बाजि के 1 मिनट, 9 बाजि के 1 मिनट के अंदर जहन अहाँ ई 1.5 घंटाके समय छोड़ि करके राखी बान्है छियै तऽ राखी बान्है छियै तऽ बढ़िआँ रहतै। आब ई समय हम अहाँके नापि कऽ बता दै छी। तऽ यानी ई भऽ गेलै अपनेके 5 यानी 7 बजे आ 7 बाजि के 33 मिनट के ऊपरी समय यानी 1.5 घंटा, तऽ 7 8:30 यानी 8 बाजि के 33 15 यानी मोटा मोटी ई चलि गेलै 48 मिनट। तऽ ई समय जे ओहि बीचमे छै, ई समय जे ओ बीचमे छै, तऽ लगभग ई समय 14 मिनट, 15 मिनट पर नहि जायब। 15 मिनट पर जेबै तऽ दोष लागि जेतै। 15 मिनट पर जाइके कभी काम नहि करब। तऽ ओ समय मात्र बढ़िआँ छै। कोन समय बढ़िआँ छै फेरसँ सुनि लिअ, जे सचमे एम्हर जे 5 बाजि कऽ 33 मिनट छै, तऽ 5 आ 3 8, 8 बाजि कऽ 33 मिनटके बादमे, यानी ई जे छै से ओहि बीचमे 14 मिनट समय। 15 मिनट पर जेबै तऽ अहाँके कड़ी टूटि जायत। ओतबे समय बढ़िआँ छै। आ जहन 9 बाजि कऽ 1 मिनट लए अहाँ चलि गेलियै तऽ दोष लागि गेल, किएक तऽ घनिष्ठाके अर्थ होइ छै जे घनिष्ठा सतबीखा आदि आम। तऽ हुनकर शुरुआत समयमे जे अहाँ कोनो शुभ काम करबै ने, तऽ ओ काम बढ़िआँ नहि हैत, कदापि बढ़िआँ नहि हैत। तऽ ओ घनिष्ठाके प्रवेश छै 9 बाजि कऽ 1 मिनट पर भारतीय समय। तऽ एहि लऽ करके ओहि समयमे कोइ बहिन सबसे हम कहै छी, अपना भाइके राखी नहि बान्हब, नहि बान्हब, नहि बान्हब। अन्यथा बाँकी समय पर राखी बान्हू। 1 बाजि कऽ 32 मिनट ऊपरी बीचमे ओम्हर 1.5 घंटा छाँटल छै आओर बाद बाँकी सही छै, कोनो दिक्कत नहि छै, बढ़िआँ छै, बान्हू। अगर एहि 14 मिनटमे नहि सम्हरतै तऽ ओहि समयमे अवश्य सम्हारैके प्रयास करबे टा करब।